अपने सीने पे मुझे लेकर चल रहे हो। बहुत दिन बाद हम शूटिंग सेट पर अलियै। मजदूरो, हेलो साथी सब, गुड मॉर्निंग। अखन भोरे भोरे जय सियाराम। भोरे भोरे हम आ अरुण दुनू गोरा आयल छी शूटिंग सेट पर, देख सकै छी एम्हर। आइ बहुते दिन बाद हम शूटिंग सेट पर अलियै। अरुण ओहि साइड है, हम एहि साइड चलि अयली। एते जंगल झाड़ भऽ गेल है कि देखाबै छी अहाँ सबके। तऽ साथी सब देख सकै छी कते झाड़ पात घास एते भऽ गेल है, पूरा सेट जंगल बुझाइ है। और हमर हसबैंड मोबाइल में लागल है, कैला कि प्रोग्राम है आइ, तऽ प्रोग्राम के बातचीत करै छलै कि ग्रीन रूम हमरा एहन चाही, कलाकार सबके ड्रेस चेंज करैके लेल। कते जगह पर कनी दिक्कत भऽ जाइत रहै, तऽ पहिले ओ बातचीत करऽ पड़ै है ताकि मेन लेडीज कलाकारके दिक्कत नहि होइ। तऽ उहे बात करै छलै। आओर अहाँ सबके हम घर देखा रहल छी, केहन झाड़ पतार केहन भऽ गेलै गाइस। आओर आइ एकरा सब साफो करऽके है आओर आइए हमसब सोचने छी कि सब गोरा मिलके साफ सुथरा करबै। देख सकै छी कते एकोटा कुछो नहि रोपने छी। हर साल रोपने रहै छली चाउर दालि, एहि बाजी कुछो नहि है। आओर एतऽ देख सकै छी हम जे छोट गाछी केरा गाछीके पूजा करै छलहुँ, कते बड़का भऽ गेल ओ, कते फल दै है, से बड्ड नीक लगै, बहुत खुशी लगै है केरा सब देख कऽ। देखिए घिउरा। चलो, पसीना पसीना हो गई। चलो घुमा। अब जा रहल छी हमसब शूटिंग सेट पर। अभी चलि अबै छी ने। चल। बुबु दे बुबु। ए, रुइरहेको छ, बुबु they न। बुबु देऊ बेटा, बुबु देऊ त्यसलाई, बुबु देऊ। ओकर माइंड डाइवर्ट भऽ गेलै ओहिमे। त्यसलाई भुक लागेको छ, बुबु they न दिमा, त्यसलाई बुबु they, बुबु बुबु they न बुबु। ट्रेन चलनाइ शुरू भऽ गेलै गाइस। आब धीरे धीरे सब चीज खुलि जेतै कहीं। ओके साथी सब, तऽ हम चलि आयल छी अपने कुआ बाजारमे। देख सकै छी मेलाके माहौल है, लेकिन आंदोलनके कारण सब मेला नहि जमलै है बाजी। आओर जते बेचऽवला जेना खेनाइ पिनाइ, समोसा, लिट्टी, जिलेबी बेचऽवला, खेलौना बेचऽवला, जे मेलामे अपन काम करऽ अबैत रहै, अपन रोजगारी चलाबऽ अबैत रहै, ओकरो सबके बहुत दिक्कत भेलै बाजी। कथी कहू, आब कथी कऽ सकै छी। हम आयल छी एतऽ हमर मजदूर सबके लागि समोसा लिट्टी सब लिएला। ओ सब फरमाइश केने छलै कि हमसब गरम गरम समोसा लिट्टी खायब कहि कऽ। तऽ एतऽ आयल छी कुआ बाजारमे, चाचा है एकटा जे एकदम ताजा ताजा समोसा आओर ताजा ताजा लिट्टी सब बेचै है, बासी कहियो नहि दै है। आओर बहुत नीक व्यवहार है, बहुत नीक दोकानदारी है कि ग्राहक कहियो बासी लऽ कऽ नहि जेतै, ओकरा कहियो खरापी नहि होतै। तऽ एहिके लागि तऽ सैल्यूट है चाचाके। देख सकै छियै चाचा है ठेला लगबै है कुआ बाजारमे। तऽ हम बहुते रास समोसा, लिट्टी, चॉप, कचरी, ठण्डा लऽ कऽ गेलियै शूटिंग सेट पर। गाइस देख सकै छी शूटिंग सेट पर पहुँच गेल छी हम आओर शूटिंग सेटके हालत देख सकै छी। ई तऽ हमसब छोड़ि देने छियै, एहि साइडसँ जाइ मात्रे छी कनि मनि। हेलो, कामदार सबके लागि हेलो। पानि लऽ के नहि एलियै? अहाँके हम फोन करऽवला छलै, हमरा लगलै एते देर बिना पानिके थोड़ी रहबै अहाँसँ। चारि बोतल अनने छलियै, सठि गेलै। सठि गेलै कि जान गेलै। देखियौ आ, ए, पीपी के देखी। भूख लागल छलै, नाश्ता आबि गेल। सबके भूख लागल छलै, मतलब हम नहि अयती तऽ अहाँ सब एतऽ बैस कऽ कनिती, हमरा बुझाइ है न रौ। आँय, हम नहि अयती। चौक जैती तब खैती। चौक जैती तब खैती। चल, हम चलि अयली, चिन्ता नहि कर, लऽ कऽ तोरा सबके राशन पानी। आइ शूटिंग सेटके साफ सुथरा कार्यक्रम है गाइस, ताहि दुआरे अयली सब गोरा। कतौ घास सूखल है कतौ घास हरियर है देख सकै छी। ऐ केना हो? बहुते बढ़िया दीदी। देखिए सब पेंटिंग सब खत्म, घर सब तो बुझाइ देना कथी भऽ गेलै, घर के दुआर कुछो नहीं है, सब खराब खत्म। खेलै छली गे तू कथी समटै छै गे तू ओतऽसँ लऽ जाइ लए। ई डोले त हम कते कष्ट जान के कष्ट। दैबा रे दैबा। हाय मजदूरो, आ देखी केना के फेकलकै ओ जाजी, ओ भेलिए तुम्हें ऐ जे काम कम करत ना से करत दैबा रे। ऐ तुम्हें मैं इतनी पसंद आ गई जो अपने सीने पे मुझे लेकर चल रहे हो। हाँ? कितना सीने में लेकर मुझे चलोगे? हाँ जब तक। अरे तुम भी, अरे मैं तुमसे संभल रही हूँ कि नहीं पहले बोलो। तो यो पतरा तुम भी लगाया करो, हाँ मेरा गुण तुम में जाएगा। केना गोरकी भौजी देखा खाना आया नहीं टूट पड़े, देखो खो ना। कथी कभी आय लालमोहन राजवंशी अथी राजमा, राजमा चावल देखे नहीं छी समोसा हौ अजीब आदमी है। ओ एकटा रील वायरल नहीं भेलै, कथी के दोकान वाला से कहे 10 रुपये की पार्ले जी कितने में दी, ओहने कहे बदतमीज। अथी है सॉस हो तो कहै छी। ए एकटा छोटका आरो लेके भए उल्लू बन गेलियै गिलास उतार के। साचो कि हम डरायल छलियै। एना करा दुकान पर से लेने अबै छी। गाइस देखियो आइ हमरा सबके घर में पार्टी है। कथी के पार्टी? दाल पिट्ठी के पार्टी, दाल पिट्ठी का के पार्टी। देखियो कुकर में सीधा लऽ कऽ हमसब बैस गेल छियै और सब गोरा थाली लऽ कऽ भिखमंगी जकाँ दिउ दिउ कहि कऽ मंगै छी। और बहुत टेस्टी टेस्ट कऽ के कहै छियै, मम्मी बनेने है हमर मम्मी। अब मुँह पे लगा के। गई हम ककरा ककरा पर मोबाइल के फोकस करियो। ऐ, कहे क्या न एलपीटी क्या न कहे नीक हो ना तू अपना मन से कहै छी ना, तोरा कोनो जोर जबरदस्ती तऽ नहीं हो? हाँ, कभी? हाँ, तू अपना मन से कहै छी ना नीक हो क्या न उमर ताके करू। बहुते बढ़िया आ खाए के मन हवा आउ कोई फूल दीदी लाया तेल बढ़िया बना के खिया। कोई जबरदस्ती कोई कुछ उठेने तऽ नहीं हो ना तोरा पर? हाँ, कभी कभी नहीं। देखली गाइस बहुत नीक दाल पिट्ठी है, है ना बेटी? यस वन। ओ my God कते हाय कते क्यूट सा कहल गाइस। यस यस ये मेरो लागि खै त थाल चम्मच दीपा 1 खानु न त पहिलो मलाई है। 3 चम्मच छैन। 5 एकै छिन के दे दे ना मन लेकिन मुँहे बंद कर ले। दल पीछे खा लेल जा बोल दी। हमरा गैस बन गेल तैयो मगर तेल पिट्ठी छोड़ा के मन नहीं। हमरो पेट भरल है लेकिन दाल पिट्ठी छोड़े के मन नहीं करे। देखै छी सब खाइ लागि आउ आउ करे। हमर मम्मी ब्लॉगिंग कर रहल है गाइस, हमर मम्मी ब्लॉगिंग कर रहल है। आंटियों का आबै है। देखियो बाटी के लौली है एक कुकर दाल पिट्ठी चले सब खत्म भ गेलै। दीदी बाटी में कथी होता है? के कनी देहो देख के बाटी लैते कनी। नहीं ई साथी सबके लागे सबके लागे। दीदी खिया दे दीवा कही आओ आओ कही आओ दाल पिट्ठी खाओ सुत जाओ बाय कर बाय। चलो साथी साहब त आइके ब्लॉग अतै तकला नेक्स्ट ब्लॉग में भेटै छी, तब तक के लागि गुड नाइट, जय सियाराम। नीक से रहब, सावधानी से रहब, जतऽ छी सुरक्षित रहब। Good night, love you all, bye.